यौ, सुनै छी कि नहि? नहि, सुनै नहि छियै। कानके दऽ आयल छियै, अथी बनकी लगा देने छियै। की कहू ने? बनकी लगा देतै कानके तऽ कहली कथी, राति के बहुते जाड़ रहै छै, हमरा नया रजाई कीन के आनि दो। ए, नया राजा में जाड़ नहि हेतै ने? नहि, ओ नया रजाई ए, रहतै। पुरना राजा में जाड़ होइ छै। सब चीज तऽ व्यवहार होइ छै, जाड़ केना के होइ छै? तऽ ई पातर है ना, ऐसा मोट लेबै ना। एकर मतलब अहाँ पुरान भए जेबै तऽ अहूँके हम छोड़ि देब? हाँ। हाँ। हमरा छोड़बै आ तऽ दोसर- नया रजाई में जाड़ नहि, आब जाड़ नहि होत आ पुरना रजाई में जाड़ होत, एकर मतलब की भेल? तऽ हम कहाँ कहली जे ओकरा फेंक देबै? दुनू के साइड के सुतबै ना। आ दुनू गोरा साइड के सुतै छै से? कुछ भी बजै छी, केहन छै यौ अहाँ? कुछ भी बजै छै। अपना आदमी लए कुछ भी नहि बजतै तऽ पराया आदमी लए कुछ भी बजतै? एकटा रजाई कीन दै लए कहलहुँ तऽ मुँह एना किया लटकि गेल? आ पैसो होना चाही ने रजाई किनै लए। अखनी कोई मांगते कहते 10,000 दू तऽ तुरंत निकलते जेबी में से। हाँ। हमरा लागी 1,000 नहीं निकले। दया धर्म करना चाहिए, तब ने भगवान लए फेर रहि जेबै, दोसर जन्म नहि हेतै। हाँ। दया धर्म करू, कोई मांगे छै पैसा तुरंत दए दियौ। आ ई रजाई कीन दिया, ई चप्पल कीन दिया। यानी कि ओहिना जाड़ से कठुआ के मर जाई, इएह चाहै छियै ने? हाँ। आ रजाई लेबा हो, जाड़ा के दुश्मन, ठंडा के प्यारा, खटिया में सुतल रहा सारा। रजाई लेबा हो, खोल छिलमा को तना तोसक से रजाई सिरक लेबा हो। पानि ये गाम में सब सुतले रहै छै अकेला दिन, जाल ठंडा में कोई निकलबो ने करै छै। हाँ। ओ, की बेचै छ ई सिरक? हाँ। केना छ? केना छ? हाँ, कते दाम छै एकर? दाम? हाँ। सस्ते में दए देबै, अहाँ कहू ने, पहिने लेबै कि ने? तो देखबै पहिले केना छै, बढ़िया छै, क्वालिटी देखबै त ना। आँखि यऽ कि नहि देखै? देखू ने। ओ घर के देखा देबै तब ना। देखबै यहाँ कथी, मात्र एकटा पीछ बचल छै। सब बिक गेलै लास्ता पेला में, मात्र एकेटा पीस बचल छै। अहाँ लेबै तऽ लिअ, कहू जल्दी। ओ तऽ लेबै ने, तऽ जाड़ा में जाड़ ऐसे लिअ पड़तै। उघारो ने, देखबै। देखू, कते देबो, जल्दी बोला ना। कते दाम छै, कह बता ना एकर। दाम छै अगर अहाँ कते के, हम 1200 में दए देब, लिअ। हाँ, 1200 के नहीं चाहिए। कते के देबै, कहू ना तऽ। 500 रुपया दे, 500। हाँ, तऽ 500? तऽ 500 में हम नहीं बेचब, यहाँ हमरा घाटा लगे। हाँ, 700। जा जा, बेचे के मने नहीं छ। 700 टाका दै छियै तऽ ई बात नहि, 500 कहै छियै तऽ केना देबै? जा जा। ए जाला में नहीं करू थाल थाल हो, सिला के लिया, सिला के लिया हो। अहीं छै सिरक वाला? हाँ। मरियो, एके गो सिरक यऽ? एक टा छै, सब टा बिक गेलै लास्ट में, साला केना बिक गेलै। एक पीस बचल छै, अहाँ कहू लेबै? कै रुपया में देबै यौ? अहाँ कतेक मे देबै से कहू ने। हम कतेक रुपया देब? हाँ। अहाँ कहि दू ने एक बेर, कै रुपया लेबै, तब ने हम कहब। कतेक ला देबै, देबै देबै पैसा दे, कतेक ला दए देबै ने, ठीके रहतै ने। हेयौ, कोना गेलियै यौ? देखी की आयल छै। हे यहाँ। हाँ, देखो ने, सिरक लऽ के आयल छै। ए, जे खारी गेलहुँ ओतऽ से आयल यऽ तऽ। हेयौ, कीन दू ने, देखू तऽ कते नीक छै। देखू ने यौ, देखू ने। कै टका मे दै छौ? कहाँ यौ? हाँ तऽ। छोड़ू तऽ, देखू ने। आ देखलियै तऽ। लऽ के जाउ ने घर, हम पैसा दऽ कऽ आबै छी। जाउ ने। कहू तऽ, कै रुपया भेल? कतेक ला देबै तऽ अहाँ दए देबै तऽ ठीके रहतै ने। हमरा से पैसा लेबै यौ? देख ना, हाँ। हमरा से पैसा लेबै? हाँ। यौ, अहाँ कते नीक छै देखै लए। एते नीक लोग ई सिरक बेचे वाला काम करतै? हाँ, हम बड़ नीक लगै छियै अहाँ? हाँ, हमरा बहुते नीक लगै छियै। तब कहलहुँ जे सिला के 500-700 टका दए देबै ने, भए जेतै। धुर जो, हमरा से पैसा लेबै अहाँ? नहि नहि, अहाँ से पैसा केना लेबै? अहाँ से तऽ पैसा लैए लए मन नहि करै छै। आ सुनू ने। हाँ। पैसा नहि लू, हम नंबर दऽ देब अहाँके तऽ नहि हैत? हाँ, हेतै तऽ लाबू ने, अहाँके नंबर दए दिअ ने। मोबाइल लबने छियै? अच्छा, हमरा तऽ मोबाइले नहि छै। मोबाइल लाबै लए भुला गेलै, घरेमे रहि गेलै। यौ एगो बात कहू? हाँ। काश अहाँ आइसक्रीम रहतियै। हाँ। तऽ हम अहाँके एना के चाटि लेतियै। बाप रे, चाटि लेतियै एकदम। हाँ। हाँ, तऽ और एगो बात सुनू ना। हाँ। अहाँ जे सियौ रहतियै ओते टाका, हाँ, तऽ हम एना के दाँत काटि लेतियै अहाँके। बाप रे, दाँत या काटि लेतियै? हाँ। वन आँख में बाजू ने, हमरा सोचा कोना ने कोना लागै छै, एकदम गुद गुदी लागै छै शरीर में एकदम माल जाबे। सच में अहाँके ई लुक जे यऽ ने, हाँ। एकदम मिथुन चक्रवर्ती जकाँ लगैया। ओय, से जे छै, कनि लोक खबो करैत रहै छै। कहैत रहियै ने। का? देखलियै, हम सच बोलै छियै ने। हाँ हाँ, से तऽ अहूँ बाली नीक लागै छै एकदम। अच्छा। अहाँ ने सोझे एकदम कथी कहै छै, सोनाली बेंद्राली हाथ लागै छै ने। सोनाली बेंदाली? हाँ। ई के छियै यौ? एकटा हिलवान के नाम छै ने, हिलवान। अच्छा, हीरोइन सबके नाम छै। लेकिन जे भी कहू कि अहाँ जे कपड़ा लगेने छियै ने, ई तऽ पूरा लगै छै अथी जो है उ हीरो जेना गेल छै सलमान खान। हाँ। सेम ओहिना लगै छै। दबंग फिल्म के हीरो या बा, सलमान खान हाथ लागै छै। हाँ। एकदम सलमान खान जकाँ लगै छै। वाह, तऽ तऽ हम ताली खम करै छियै ने, हमरा तऽ बड़ा नीक लागै छै। एहन ताली भऽ गेलै तऽ कोइ नहि कहल छलै, हम सलमान खान नीक लागै छै ने। हाँ, बिल्कुल। पैसा तैसा अहाँके दै के काम नहि छै, हाथ दे लिखा या ते पैसा हम चाय पी के उड़ा दै छियै ने। सच में? हाँ, तऽ आ हम सलमान खान के जलिए ना। हाँ। आब एकदम हम सलमान खान नहीं तो आप जावे हम साथ। Good bye. Bye bye. टोनिकी वाला न कनिए की मजाक कर देलियै, अपने आप के सलमान खान समझ सलमान खान जकाँ टांगो छौ तोहर।